धोंधी लागल छलै भोरे से, आब अखनी रौदा उगलै तऽ जने कपड़ा सुखि जैतै। कथी करै छै बेटी? कपड़ा पसारि देलहुँ। एने आना के बात करऽ के। कथी? फोन केने छलै मेहमान के, अबै हौ? हँ, अबै हौ। ठीके है, आइ गया अभी हो तऽ तू जेबही? तऽ से तऽ तोरा पूछै छियौ, कथी करियै हम? देखी बेटी, अखन तोरा मन खराब हो के दवाई चल रहल हो, अभी तऽ आबऽ दही, लेकिन तू जाय के नाम नहीं ली है। गे माय, आ उ जे कहते चलू ओते दवाई खाइब, तब हम कथी कहबै? गई दैया, दवाई करावा दिन में तो अइबे नहीं कइली, आ दवाई खाए के दिन में कहाँ उठल जाके खेते दवाई नहीं जा पड़े है। क्या नहीं गेली, आब अभी कखनी अयती नहीं अयती से ठेकान नहीं। देखिए, तोरा देह में हम सब दिन से ढोआ खर्चा करै छी, सब दिन से खर्चा करै छी, तऽ कुमार छलै तऽ बुझली खर्चा कऽ देली हैं, आ बियाह शादी भेलौ तोहर घर वाला के काम खर्चा करनाइ, आ ओहो बात जे मन खराब भेल तऽ कते ढोआ खर्चा भऽ गेल से तऽ कहता। गे माय, अते बात सब हमरा दिमाग में एगो बात अइ। कोन थी? उ जे बेर अयतै ने तऽ ओकरा लग हम एगो शर्त रखबू। शर्त? तब ओकरा जरे हम जइबै। केहन शर्त बुझी गए? कोनो शर्त रखबै। जा। बड़ लगै छै। खुशी रहू मजबा। कथी? कथी भेल? जा, ये तो कनी इशारा करऽ लगली कि बैठब दो कथी कहै छियै? काम धंधा घर पर पड़ल है तऽ अते रहब, गाम पर नहीं जायब। है, अभी हमर बेटी नहीं जेतै गाम पर, ओकरा मन खराब है तही रहतै। तही रहतै? हाँ। हाँ, एहि लए रहबै। हमर पहिले एगो बात मानबै? कोन बात? कथी के बात? कोन बात? हाँ? अपना तऽ दिन भर गांजा पी कऽ टिल रहै छी, हमरा देह में जे पैसा खर्चा होइ है से के लगैता? आ बियाह भऽ गेलै हमर, अहाँके घर के अधिकार है, हमर सब चीज जोड़ै छी तऽ हमरा मतायब के नहि? तऽ कत खर्चा भेलै, कथी में खर्चा भेलै से? हमरा देह में लगलै है 15,000 रुपैआ। 15,000? हाँ तऽ कथी नाती के लग गया 15,000 के नाम सुन का? बाप रे बाप, 15,000 में मुंह बाबै छी हैं? हम सुन 20 20 25 25 हजार के बेटी के दवाई करन छी तऽ कहाँ मुंह बाबि लेली? तऽ हमरा हाथ में 15 रुपया न, तऽ हम कतऽ से 15,000 खर्चा करबै जे 15,000 देह में लगा लेलकी? हाँ हाँ, तऽ हे सिटी लाइन पकड़ लू, हम नहीं जाब। हम अपन बेटी कतई राखि लेबै, नहीं जेतै हम बेटिया। अच्छा। बुझा बेसी बुझा। अच्छा ठीक है, और जब केला रहते 15,000 के बात है ना? हाँ। 15,000 रुपया अहाँके चाही ना? हाँ, चाही। हम 2 से 4 दिन में अहाँके हम पठा देब। तो 2 से 4 दिन में लऽ के जायब। 2 से 4 दिन में, हाँ, चल। ताले जाओ, अपन काम धंधा करूगा आ कमा ले 15,000 में, तब चल आब अपन घर वाली के लिए ला। है, अपना घर वाली के जे कथी अहाँ घरे भाड़ा पर छोड़ने छी हम, जे अहाँ हमरा से पैसा तीर आ तब हमरा जाय देब हमरा। ये तो लागल तऽ हम यहीं के घर वाली के देह में नहीं, तऽ अहाँ पैसा दऽ दियौ ओते आ लऽ चलू हमरा। मोहे, तू अखनी मतारे के पक्ष में बोले छियै, हम कोई नहीं छियौ, बुला ले बुढ़वा तोरा मतार के हम। हाँ, ऐसे पहले कते कते ढौआ हमरा में खर्चा भेल है, कै रुपया दे दै छी गिन कऽ, ओहि बेर दियौ ढौआ आ तब हमरा लऽ कऽ चलू। हम कुछ हम वो कर्जा पर लाबि के दवाई करे लिए अपना घर से नहीं, तऽ कर्जा पर नहीं देबै हम। नहीं जेतै ओना? हाँ, नहीं जेतै। 15,000 रुपया लेतै तब जेतै? हाँ, 15,000 हाथ में लाओ आ तब हमर बेटी के लऽ कऽ चल जाओ। तो हम जे कैला गोर हाथ धो 15,000 रुपया लऽ के अपना बहू के शान से लऽ जेबै, ई हम मर्दवा है। जाओ जाओ लऽ के आबि तऽ। देखै छियै एकरा कोन बाउ दऽ दी 15,000 आ लऽ के अयतै तबे हम जइबै। देखी ने खाली एक जतबे नाटक के घर में अखन तऽ जेतौ ने तऽ रास्ता में गजा पी के सुति रहतौ। देखी। आगे बेटी, तोरा लगे भी गंज पे 15,000 रुपया लऽ के अयतौ? अही कता चलि आउ ना। अही कता छी तऽ कथी है बात कहू ने अही कता से। आइए, आ कहिया तक ई बीच में देवाल रहते? जहिया तक ई बनेने रहबै तहिया तक। दू भाई तो एगो हमर बस चलते तऽ हम अखिनते तोड़ि देब। से तोड़ू। तोड़ि दियै? ई देवाल तोड़े ला बहुते कुछ करे पड़ता अहाँके, ओनाहिते नहि टूटत। कथी सब करे पड़तै तोड़े ला? दू भाई लागल रहू नहीं अपना बाली में। आ होती होती दोस्त जनरे देखै छी खीर ओनरे कऽ दै छी भीड़। ई हमरा भैया, नहि भीड़ करू ना। लगतै। ई तऽ भात खा के बुझाइ आले नहीं के कथी कहाँ चिबे है ओनी महा तक हमरा को तऽ सुरती नहीं एकरा। आ कहलियै तऽ एहि बेजी के दशे में कथी कथी खेलियै आय? कथी खिएलियै यहाँ से? अहाँके हम कहली आउ जाइ छी घूमत, अहाँ अयबे नहि केली। माय हबा बाउ हबा आ घूमू नहि अहाँ। ए ए ए भाई कनि स्थिर से बाजू ना, हमहूँ सब छियौ। अहीं के आवाज हम सुनल आई अयली। अच्छा बाजू, नहीं बजी छी तऽ कहीं बजबे नहीं करे, आ बजी छी तऽ की कस के बजी है? बाजू अपना बाली के कनिका कम स्थिर से सुनैयौ, हमरा बाली के कान में आवाज जे आयल तऽ मुंह तोड़ के हाथ में धऽ देबा। काने बंद कर। ओ भाई अहाँ कैला कान बंद करब? सार हमरा टोल में कोन बीमारी चलि एलै फेर से? ई सार सब छौरी छाड़ा जेने देवाल के पजरा में सटल है, देखी तऽ। अच्छा खैर कोन हमरा मतलब, हमरा तऽ अपना काम से मतलब है। सार कुछो करू, सार टोकिए कि नहीं टोकिए? से है। अर्जुन, अर्जुन छै रौ। है कथी भेलो देखी नहीं छो बिजी छी से जा ना उम्हर। देखै छियौ भाई रे, देखै छियौ बिजी छै। अच्छा भूला रौ, भूला। कथी भेलो? तूहो बिजी छै? हाँ बहुत बिजी छी, जा ना भी बीच काम में टांग अरबा बिछा। अरे अरे कते खिएने पिएने छियौ दुनू के, हम बड़का मुसीबत में छी रे भाई। कनी एक मिनट हमर बात सुन ने ले। हम तोहर बात नहीं सुनब, हम या बाबू के बात सुने ले, एकर बात सुन लेब, मन नहीं भरतो तो तू सुनई हा, जा हम अपने वो सुन जा। रे हमरा कनिया के इमरजेंसी आ रे, ओना कैला करे छे? ओ हमरो बाबू के इमरजेंसी है, तू कैला ओना करी छा? आ दूर सार तू दोसरो देवाल कटा में जाके बतिया लेबे, हमरा बड़ी जरूरी है तैयार न। ईटा लौता ईटा वाह वाह। रे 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 कैला ओना करे छे? कनी बुझियो न कथी की। जाओ या ना जाओ या ना, ना बुझू ना बुझू। है कते जाओ ना गांजा यार पियने छलियै? जाओ ना तिनका देखियो ना। हम अकेले बुझा जाइए, खियाने पीने छी अहूँ नहीं रुकू। जल्दी आ ना रो। कथी भेला रो? ये नहीं तका ना कथी कहलियो के सब है छोरी सब? वही वही से तोरा कौन मतलब है? काम कौन है से कह ना पहिने। कनिका देख लियो पहले। कैला आँख में टकवारी लके भोंक देबो। अच्छा छोड़, हमर बहू हाँ नैहरा में जाकर फंस गेल है। हाँ हमर शक सही निकल है, हम बुझी छलिए कि कोनो छाड़ा जरे तोर बहू अवश्य फसल है। बक्सार आँय? छाड़ा जरे नहीं फसल है। तऽ कथी में खेत में? मर्दाबा जोरे सर हॉस्पिटल में गेल छलै बुझलियै? हाँ बुझलिए। तो हॉस्पिटल में गेल छलै, 15,000 के बिल भ गेल है। बिल? हाँ दवाई गोटी के। दवाई गोटी के? तो उ 15,000 रुपया कहलकै कि हमर साउस जे लऽ के आयब तऽ अहाँ अपना कन्या के लऽ के जायब, आ नहीं तऽ अते कन्या रहत। भाई 15,000 रुपया तू आर दऽ दे। तऽ एना कर ना, घरवाली के लाइफ। हम लऽ के जाइ छी 15,000 रुपया, हम लऽ अयबो तऽ नहीं होत। है हम जाइ छी दऽ सार देबै। कहीं के हमर बहुत तोरा बुते केना हेतौ? तऽ 15,000 रुपया दऽ देबी तऽ चलि अती ना। रे सर रे हम बहु बेचऽ नहीं आयल छियौ सर, 15,000 पैंचा लिए आयल छियौ, पैंचा दे ना। 15,000 पैसा देबा तू हमरा? सर तू हमरा दे ना, कते गांजा पियने छियौ, कते तासार में देलियौ 1000 यार 50 टकिया। ए तू ही देने छौ। आ हम जे लऽ जाइ छलियौ सब दिन पारी, 8-8 हजार जे खर्च होइ छलै, बोलू नहीं होटल में सुतब, रूम में नहीं सुतब। मच्छर कटैत रहै छलै ना। उ हइए नहीं, आपात भारी। नहीं देबी तऽ? नहीं देबी। कते लेट लगा देलकै। बाबू आओ ना जल्दी। जाओ बाबू के बाबा। नहीं देबी तऽ? कते बाजी कहियो कहि दा, हम ओते बाजी कहि दै छियो। रह ना अर्जुन आओ ना। हम बाबा जा। नहीं देबी तो अपने बाबू से मंगा दे। घंटा लेबा लेबा ए जाओ नी, थोड़ थथरा बिछा हमरा ला। सार आइ हम मुसीबत में छी तो तू हमरा नहीं देले साथ में, काल तू पड़बे देखा देबो सार, कोनो विधि अपना बहू के छोड़ाइए लेबे। जो न रे सार हम देखबे करबे, आन्हर नहीं छियै। तऽ दुबई बाबू चलू दोसर जगह, जतरा बिगड़ि गेल। चलू चलू दोस्त। हाँ हाँ तार मुंड ऑफ कऽ देलक। चल भोको पर चलू, कान्हा पर चढ़ू। ए नीता कूद ए, नीचा में। हम फसै के जाब। भुल्ला के हम गर्दनिया आड़ि देबी एक दिन। कते सुतते छोरा, नहीं सुतते से नहीं जा। आइ रे खाना बन गेलै या न खोना सुतले रहबे भरि दिन, हमरा खेतो दिसन जाय कहब। रुपचन माँ रे नहीं खेबी यार? कान में कथी भ गेल है, नहीं भ गेल है रुपचन रे थोड़ा। अरे रे तोरा देख के बुझाइ तू तो जगले छे, आ ये देख हल्ला के लिए तो नहीं सुन लिया? आय रे नहीं सुन लिया? मन व्रत केने छे नहीं बजबे आय? आय मन व्रत केने छे? अरे आ घर वाली के लाबल जे गेल छली त की कहलको घर वाली कैला नहीं एलु या? कल के 15,000 रुपया लऽ कऽ आउ तब हमरा लऽ कऽ जाउ। 15,000 कथी के 15,000 रुपया देता तब एते उ? आय कहलकै से बोलू दवाई गोटी में 15,000 रुपया उठल है से 15,000 रुपया पहले बुझाओ आ तब ये सब अपना बहू के उठा के लऽ जाओ। दही ना त ठीके बात त कहै छौ, इलाज में पैसा लगल दे देबे ना, जब पैसा रहै छौ दारू पीतै घूमे ले जेतै गांजा पीतै हैं ऐस मौज कर न। आप जे आइस मौज कर से कह ले घर के घरवाली के ओते छोड़ दिया। कथी कथी करिया? 15,000 तऽ बाबू नहि पठेलको दिवाली खर्चा से दऽ दे आ उहे दऽ देबै। हम तोरा 15,000 दऽ दियौ दिवाली तोहर करे जी सकरिया आँय चट्टे भऽ जाए की कहै छै छठो सामान सब नहि ओरिया के रखू हम। तऽ बिना हमरा बहुए के दिवाली छठि तू करबिही? हाँ तऽ से तोरा सोचबाक चाही हमरा नहि। पागल नहीं तऽ पेटकुनिया ही नहि धेने रह दिमाग तऽ हौ ने कमाइ छै तऽ अपना खातिर कमाइ छै न कहियो बताइ के दै छै 2 रुपया न बहू के दै छै। आ एकटा बात सुनि ले बहू के लाबैये कहू ने घरे तऽ उठ ने पेटकुनिया देना है दिया ना। या दिया कहै छौ दिमाग में बैठा ले दिया। कर्जा ले तऽ कर्जा कहीं ने कमाइ ले कमाइ ले कमाइ ले कहै छियौ या न सुन 10-15 दिन अखनी 20 दिन टाइम है छठि दीपावली सबके तो चुपचाप जोता ले कमो आ पैसा ओरिया ले आ ल लाबिह बहू के। 200-300 के रोज दे तऽ केना पुगतै 15,000 रुपया? क्या कहियो 200-300 के रोज दै है आँय चल हम 800 के रोज में लगा दै छियौ। ए मुँह नहि लगेबही ना नहि कमेबही ना तो ओहिने रहतौ बहू होतै पड़ल हम अपन बेटी के बचा लै छी बुझली कि नहि ओकरे से दिवाली छठि मे रहतै। कनी बोला न तू बोला न तू ककरो कनी कैले नहि बचा आँय? हमर बहू नहि गेलै ना तऽ दिवाली छठि हरकम मच जेतै। हरकम मच जेतै तू नहि जेबै कमाइ ना नहि जो कमाइ बुझली कि नहि इना पेट कुनिया धरल रह। कमाइ खटाइ ना मनी कमा के हेबे ना करे है आ पैसा ना my my के ना रह नहि खेबी हाँ? हाँ? नहि नहि खेबी ना। नहि खो हमरा कथी जाइ जाइ छै अपना खा लेब खेत चलि जाए ओहिना पेट कुनिया धरल रह, बहुत पेट भरि देतौ। जाले तक हमर बहू नहीं तारा तक हम पेट को नहीं आ नहीं रहबे भूखे मर जेबै से बढ़िया। समझे कतऽ रो? दीपक भैया कहले केना कुशल मंगल? वाह बहुते दिन पर कुशल मंगल पूजे जा की कोनो काम हो की? अहाँ समस्या में छियै भैया तहे पूछ लिया। ए समस्या में छियै? कहलियै 15,000 रुपया होता भैया? हमरा तऽ 1 लाख है तो 15,000 के कोन बात है? देखा ना हमर बहू नहिरा में फंस गेल है ओतऽ फंसल नहीं दवाई गोटी के पैसा है बेसी भगल तो ओतऽ तीर पड़ते आ तब ओतऽ से बहू के लाबऽ जो पड़तै। तीर दही ला ना है रुपया बुझा 15,000 दाना दऽ देबऽ 2 से 4 दिन में दऽ देबऽ कमा कऽ। वरना तोरा सन आदमी पर गजेरी दऽ देबऽ पैसा भैया। पोखरी भरा है ट्रैक्टर पर काम चालू होती अखनी तक 20-30 ट्रेलर से कम नहीं लगते सुन ओतऽ। ना तो एना कर ना चालुए होते काम ना तो ट्रैक्टरे में कमा ले आ तब जाके बहू के लाबि लीहे केना? हो अखनी समय लगते आ देखै छ दिवाली छठि नजदीक आ रहल है तऽ बहू के नहीं लाबब तऽ घर ओना सुना लागत। समय है ने अखनी समय तऽ है दिवाली छठि के अखनी। हौ तू देबा 15,000 रुपया? ओना हम नहीं दै छियै। तऽ केना देबा? ब्याज पर देबा कि कथी पर देबा? ब्याजो पर तोरा सन आदमी के नहीं देबो हमरा 15,000 बराबर के कोनो चीज चाही तबे तोरा मिलतै बुझले? हो तो बोल कि कनौसी लगेबही? कनौसी में कहाँ पुगतो? नहीं पुगतो। कनौसी में पुगता? नहीं पुगतो ओहिमे। मंगलसूत्र में पुगता? अब देख देबी पहले तब ने रेडीमेड हो कि असली हो। देखो पूरा असली है सोना वाला है। ई तो तोरा माय वाला बुझाइ रे। हमर माय के हमरा घरवाली के है के हमर घरवाली कहल कि बेच लेब हमरा छोरा बा के ल चलू किराया पर लेब? नहीं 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 तोरा माय वाला बुझाइ हमरा। हमरा माय वाला नहीं कहले ने हमरा घरवाली के है। अच्छा तोरा घर वाली वो बच्ची दिन मुंह देखाई में दिन रहे दोसरो है। एकर 15,000 बराबर के होतो। हाँ तो तू हमरा 15,000 दे हम 15,000 वापसी कर दो हमरा सामान वापसी कर दिया। तो ठीके है। हाँ चल। हाँ चल चल आब। आ नहीं देबी 15,000 तो राखि लेबो। हाँ तो नहीं देबो 15,000 तो राखि ली। हाँ हम हम छल कपट वाला आदमी नहीं छी आब। अति पैस के जे सीख लागल के ढोबा हो हो रुपचंद भैया क्या है? हाँ हटना हटना सुना ना अरे सुना ना कदा साथ छोड़ ना इधर कपड़ा छोड़ ना। अरे रुका ना भैया। की बात? कते बढ़िया छा लेकिन तू सब हो ससुराल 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 छा ई एना ढोआ भ गेल ना लगता ढोआ भ गेल भारू हो तो तोरा और के कहलो नहीं दिलेगा दीपक से ले लीगा। भारू के केनका दारू पिया ना दा। हाँ दारू हाँ मुँह पीबी बकरी के दारू हम नहीं पीछे एमहर सुना ना एक पुड़िया चला नहीं किन दिया तो अपना साउस के 100 रुपया कम में देबी त चलते। हाँ अरे 15,000 ना। हाँ होते होते। आ हमरा साउस सबके लेकिन बड़ी तान के सीख लागल है ने दोस्त? अमल जोर अमल जोर सीख लागल तोरा। हाँ। केना तोरा ओहि दिन लागल रहत उहे हम देखिए हम सबके समस्या बुझै छियै। हाँ। अपने ढुआ के पीहे, अपना बाप से मंगिहे, हमरा से नहीं। सार ओहि दिना तोरा दुनू से मांग गेलियो। हाँ। बोलू सार हम अपना बाबू जने बिजी छी तो जो आप अपना दादा जने बिजी रही है जो तऽ एक पुड़िया कीन दा वही मतार के अगरबत्ती देखैया आ कही 100 रुपया के गांजा दिए हमरा अमन लागल है। चल एक पुड़िया कीन दा ना तऽ जकरा जोरे कहबा बिजी होय ओकरा जोरे भऽ भऽ जेबै। जेबै। हाँ। ई छोड़बे, ई छोड़बे, ई छोड़ते देबो 100 रुपया। हाँ। तू ओतऽ खराब जतऽ जतऽ कहै छी जेना जेना खराब होते ना तेना होइए। तू ओतऽ कनि हल्का वेट करा। तार एकटा नियम कानून नहि रहबै तऽ तू सब गाना केना के पीबे हमरा से? दिए ना के टाइट कर लो। हेलो। हाँ। छाती दुखाइ छाती बेसी देर टाइट कर ना कह। लाना। गांजा मने सार फिरिए म। लाना। लाना। कते दोगे? घंटा ला टाइट केने छियै ना। नियम कानून में रहू ना, ओना ढवा नहीं देता है। ए भाई भागैया से नहीं देखाय। जा जा करै छी चलि गेल ससुराल। चलू छोड़ू, चलै छी कतौ 100 रुपया उपाय करे। चलू एनी चलू। एनी। नहीं 15,000 होतै आ नहीं होतै हमरा लिए। ओहनो हमरा ओकरा जरे जाइके कनिको मन नहीं। एना जे नहीं करियै मर्दवा के तऽ साफे कमाइ के बिसैरे जैतै। एहनो करबै तऽ ओहो पीतै तऽ कमाइ के जैतै कमती कऽ अपना घरके आदमी के। कहाँ एते छियै? अरे भर दे सोनावा के सेट कीन देब आ पटना में दू दू गो फ्लैट कीन देब। अहाँ के मतलब कतऽ? जल्दी बोलू पैसा कीन देब। 15,000। चल कह मत। माय गे my जल्दी कही 13 पर पुजि गेल छियौ। एक, कतऽ दू, कतऽ डकैती 13, 13.5, 14, 14.5, 15, 15,000। तेरह का खाइ लिअ। दैया। कहाँ कपड़ा? पैसा कोना लोग फेंकैया? कनको लाज शरम नहीं हुई। लाज शरम हमरा नहीं, लाज शरम अहाँ आर के होबा के चाहिए कि एगो जमाई के किना के 15,000 के रुपया लगा बो के घर में रख लेली। हम कते बेचैन भऽ कखनी 10 दिन जिंदगी जीली गो से हम जानी छी। केना घर में डकैती कैली? चल, चल, चल। सवाल नहीं। पहिले 15,000 कहने छलै लऽ के आबऽ। हाँ। लऽ के एलियौ, सवाल नहीं। आ ओना ले लिअ कतऽ से मेजबान? आम खाय से मतलब राखू, पैर नहीं गिनू, बुझ लिअ। जाउ ना हम केला गो ना, ओकरा पैसा से मतलब छै। देख कहाँ। भीतरी में। निकाल। ए, भेंट घाट नहीं, पैसा ले ली जाओ संदूक में राखब कि बैंक में राखब, राखू ग। कह दैया तऽ हमर बेटी तऽ हम बातो नहीं कर सकै छी नहीं, पैसा। नहीं, हमर घरवाली नहीं छलिए, लेकिन अहाँ 15,000 के लागे हमरा घरवाली के नहीं जाय देली। खबरदार हमरा घरवाली से बात केली। दैया। ना दादी। तो बात नहीं। ना, हाँ, हाँ, नहीं डराऊ, अहाँ के नहीं डराऊ, हम लो। ताए। थरकाव वाला के थरकेबे। हे, सुनू ना कथी कहै छी मेजबान, करा दो की? ए, मेहमान है आ सुनु सुनाओ नहीं, जकरा सुनु सुनाओ करा। कथी करी? बचल खसा मेजबान तऽ बेटियो से नहीं बात। जल्दी। मेजबान, मेजबान यो। की बात? 1,000 गोर लगाई दै छियै आ कनि हम अपन बेटी से बतिया लै छियै। 15,000 लागत। 15,000 लागत। 15,000। हाँ। नहीं बतिएबे, जाओ बेटी बैग लगाइया जो। देखी ना माय के गोर नहीं लग गया। गोर तोड़ नहीं लागत। या बाप रे बाप, ए बेटी रे मोइलो बेटी बैग लगा चल जा। 15,000 तीरने छी, ओनाहिते नहीं। क्यों नहीं गेल बियाह? केकरा घर में अपन बेटी के बियाह कऽ देली? हाँ से नहीं जाने फिर भेंटो नहीं करब देलक, बेटी से लऽ कऽ चलि गेल। अखियो लऽ कऽ चलि गेलै ने। जो जो ढौआ तऽ हमर हाथ में चलि गेल, अभी हमर हाथ ऊपर भऽ गेल। आ ओना बेटी के हम 10 दिन में फेर फोन कऽ कऽ बोला लेबै। हम बुझै छी इएह कुत्ता के काम दोसर के लेतै। एकरा कनि भेटऽ दे। भैया बुआ अर्जुन ए ये ना सुनू तऽ रूपचन के देखलियै? हाँ देखलियै। कतऽ गेलै? कोना बात गेलै? हाँ रूपचन के तऽ हम देखली आ कहला कि कहि देब कि कतऽ गेलियै, लेकिन एगो शर्त हबा हमरा सबके। शर्त हबा? शर्त नहि, 100 रुपया। कहब तऽ 100 रुपया लागत। हाँ। ए तू सब हमरा कहबे तऽ 100 रुपया। हाँ हरियरका कलर के एगो नंबरी। बोलियो के पैसा लगे है? हाँ। बोलियो के पैसा लगे है? तऽ नहि कहब। रे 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 ये ना सुन ना कोन मात गेलै? खाली तू उंगली से देखा दे बजिया दे, उंगली से कुछो अंगुरी से कथी, हम सब लातो से नहीं देखाए। हाँ। नहीं हम सब पूरा एग्जैक्टली कह देब, पूरा ओकर कुंडली खोल देब कतऽ 50 गेलियै रुपया कथी दो, करबै। 50 रुपया। नहीं। ये ना सुन ना। सुनले लागी रुकल छी, कहू ना। ले न होतै ले 100 रुपया दऽ देबो। कही कोन मात गेलियै? ओने माते गेल ग। हाँ। आ भारू ढौआ गिनते गिनते गेल ग। हाँ। कहै छल ससुरारि जाइ छी अपना बहू के लाबऽ। कथी ने कथी में फंस गेल ओहिमे से निकाल गेलियै। हाँ। ए ना से दोस्त। बात है। हाँ तऽ लाउ। तऽ इहे ले रुक, साँझ के लऽ लिहे, अखनी संग में नहीं रौ बही, ओना नहीं होई है। विश्वास नहीं है। नहीं है। नहीं हो तो नहीं ले। अरे बा रौ बा, उधारी काम जाय कर, होशियार चन बेसी बनिया आ पीत रहू ना। हमरा की था ओहन चलू ना, भेटतै तऽ कहबै। चल चलू का पीछे पीछे। छोड़ू ना, साँझ में कहल के तऽ केला फेर जाइ छी, छोड़ू। ताले सीख से रहू। कोनो बात कहू, अहाँ नहि टोला में छली या घर में नहीं छली, ये सार खाली हम चोरिए भगै छली आ भरि भरि दिन नहिरे पर रहै छली, नहिरे पर। ए चल ला, खुश रह, खुश रह। कनिया तू जा ना, तू जा घरे, तू घरे जा। ले। नहि ओकरा घरे पठा दिए। हट ना, तऽ हमरा से कोन काम होतो? बहु बन की मसे केना के चल ला? बहु बन की में से माय घरे चलू ना, ताला मारल हथिन, कतऽ जाब? नहीं नहीं मारल छै ताला, जा ना, छिटकिली लगा। कैला आते रहते रहू, ये रहू की बात है? तू कैला नहीं हमें नहीं पकड़ तोरा ले। धो देलका? हो देल। कते रुपया? 15,000 हमरा माय के। कते से ले ढोआ? हैं? कते से ले ढोआ? कर्जा ले लिया। कर्जा ले ली। हमर मंगलसूत्र के भेलै रे? काहे हमर मंगलसूत्र? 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 हमर छोटकी मां मंगलसूत्र नहीं छलैया? छलैया। हां, गे, तऽ गे, गे, मंगलसूत्र गे। हमर लागेलैया। अब हम अपना बहू के लाइव लेली कोनो विधि तो तोहरा छोटकी मां बड़का मंगलसूत्र हरा गेलो। आये घर में हम नहीं छलियै, ओही छलियै। की भेलै माय के मंगलसूत्र? हम कहाँ छली? हम तो अहीं न छली। नहीं ये माय हमरा लखन जगल के ढोआ लख। तो मतलब हम तो अहीं न छली ना। तू नहीं लेली मंगलसूत्र? नहीं। नहीं तू नहीं लेली ना? नहीं। तो ढोआ के दस लो, ढोआ तोरा के दस लो। भैया से कर्जा ले लिया। ए दीपक बुआ से ले लिए? हाँ। मुँह जवानी तोरा दीपक बुआ दल को 15,000। मुँह जवानी एकदम अपन अपन गति जतनी है। तो देबे नहीं करे है, जा ए। कोनो चीज धरोटी नहीं रखे है। तोरा एहन बोली पनी देते। आ तोहर हमरा बोली बात नीक छोड़ा लाख कतिया। लाखो दे तू तो 15 ही दे। तो चल तो चल तो 50,000 में चल अखन तो 50,000 हमरा मांग पूरा देबो। सही करा दी। अखनी हमरा जरूरी नहीं, चल। कत्ते जरूरी नहीं है, चल हमरा मंगा दिया। हमर मंगलसूत्र हराल है, हमरा आइ गेलो हमर मंगलसूत्र देबे कि दू देखबे लीला। ये मंगलसूत्र माय के धर के पैसा ले लिए या? हाँ तो कथी ओ तो तोहर मतार दबाब दियो, तो हमर मतार दबाब, हम कथी करू? तोरा बिना हम मर जाऊं। वाह धैने हा बन की। ना हम नहीं लेने छी त नहीं छोड़ ना, हम नहीं लेने छी, कत से लेने? नहीं बदलिए ले रे है। के अब हम के बदलिया? तू अहाँ तू नहीं ले देखै लिए। छियै के अथी मारू ना ए, भाई तू सख्त क्रिया खोता, तू बोले लगा क्रिया खो, हमरा कथी? लगा क्रिया खो। खोले बोले लगा तोरा क्रिया। लगा क्रिया खाइ छियौ हम। हम बोले बोले क्रिया कोनो लगा। बात नहीं, लेकिन तू प्यारा छ। प्यारा। जब तक से का सिंह खून के लाके दिया पड़ता है, लेकिन जब हे ना जाओ। हां दीपक भैया लग जाओ, एकरा लगा हम घर जाइ छी। पैसा ला। मंगलसूत्र ला, हमरा पैसा नहीं चाहिए, मंगलसूत्र ला। मंगलसूत्र ला। छठ के बाद कमेबू तो हम मंगलसूत्र हाई दीपक भैया ला देने छी, उ देलकी। अरे कौन पुता तू कमाई ना में बाजार खसे आओ, बाजार खसे छठ के आओ। बाद कहलू ना पूर्णिमा खत्म होते हम कमेबे। तू कमेबी? हाँ। तू कमेबी? पूर्णिमा के बाद देखी ना केना नहीं कमाई छी हम। पूर्णिमा के बाद तू नहीं हमरा मंगलसूत्र छोड़ा दे तो तोरा घर में रहना नहीं, तू चुटकी पकड़ के निकालबो हम। जो घर जो। जेबे नहीं तो 15,000 लऽ के जेबी तऽ तो मात्रे मिलतौ। खसुआ की करबै मंगलसूत्र आब कोनो लै के है, मर्दबा 15,000 पठेने छै ने, उ ताले दऽ दै छियै दीपक बुआ के, मंगलसूत्र लऽ लै छियै। एनामे कहूँ दीपक बुआ बेचते से लेतै तऽ जाइ छियै मंगलसूत्र लऽ लेबै आ दीपक बुआ के कहि देबै जे बोलू नहीं लेना है माय मंगलसूत्र, पैसा बाकी है, तब ने ओकरा दिमाग पर रहतै प्रेशर।